চুল, এমন মাথায় বেঁধে দেব লাল গেন্দা When the party বড় লোকের বেটিলো লম্বা লম্বা চুল, এমন মাথায় বেঁধে দেব লাল গেন্দা। বড় লোকের বেটিলো লম্বা লম্বা চুল, এমন মাথায় বেঁধে দেব লাল গেন্দা ফুল। Yeah. आयो उहे परशुराम इलेक्ट्रिकल जी इहे छै। की की ऑफर है ओहिमे? है ऑफर जरूर है। कथी सब? यो कथी सब ऑफर कोई सब कनिटा है? हमहू सब बुझली। नहीं कोनो बात, साहू जी से पूछा दे छी। यो बात करू। यो भरल दीपावली। साहू जी के नाम रोशन है? जी रोशन है। केना केना है तो कहियो रोशन जी। की केना ऑफर है? बॉल से में चकमक वाला केना देखियो तो ऑफर सब केना केना है? ऑफर हां देखा क्या है? 15% छूट है। देखाओ देखाओ दिखाओ। 15% छूट, 15% छूट। ए एलईडी लाइट भेल ना? ई मल्टी फंक्शन आर कोनो सामान और ऑफर केना नहीं होल्डर छै? सब है कि नहीं? देखियो अरे तो होल्डर मतलब सब अहीं जा छूटी के पूरा दुनिया में छूट जाएगी। पूरा दुनिया में छूट है से ओना ये छूट में कोई फायदा नहीं रहता। ई सब की भेलै? तार भेलै? तार भेल। एहिमे की केना है? 15% छूट सब ने एकर 450 एकर 450। तो केना केना है कहियो ओइ के? एकर हवा 450 रेट। जी 450। डिस्काउंट डिस्काउंट में हमार डिस्काउंट है 15%। 15% आ एकर केना बॉल भेल? केना? बॉल सब के ए बॉल के हवा 120 के दूगो बॉल एगो बॉल फ्री। ए दूगो बॉल पे एगो बॉल फ्री। ए बहुत नीक है। एकर केना हबो त? एकर और 250 रेट हवा, अगर 15% छूट हवा। अहू में 15% जी। आयो तो अहाँ तो बढ़िया दुकान में लो आयो खा के। बहुत नीक है। हम आ कहली रे हमरा बुझल रुकू तो, सुझल है। रुकू तो। ई तार में कोन तार देखिए? तार के केना है त? जानकी तार एकदम ओरिजिनल है। जान की हवा 2 मीटर पर 1 मीटर फ्री। 2 मीटर पे 1 मीटर फ्री। हाँ। होल्डरो सब देखे छी, होल्डर सब केना है? ए होल्डर हवा ए 20 रुपये चलिए, 2 होल्डर एगो होल्डर फ्री। 20 दूना 40 एगो होल्डर सेहो फ्री अहू में। केना आरो कुछ फ्री सब त? और कुछ सब देखियो आरो है फ्री ऑफर त कोनो कोनो। मोबाइल डाटा चार्जर सब चीज मिली। ए की केना? 150। तो के के हो गो 150 है। छूट केना है? डिस्काउंट डिस्काउंट केना होतै? डिस्काउंट है 130 के बिल दऽ देब। 130 रुपया ऑर्डर है के जी दुनू के? और ठीक है त आर इलेक्ट्रिक के अहाँ मोबाइल के संपूर्ण सामान सब मिल सके है ना? उपलब्ध भ सके। मोबाइल में डाटा केबल चार्जर सब मिल सके हवा। हां अरे ना एलटी से सामान सब मांगो सब मिल सके। सब मिल सके। त नहीं ठीक है बात है। त हमरा कथी कथी चाही से हम चूज करै छी। होतै कोनो दिक्कत? होतै नहीं दिक्कत। लू कथी लेबै से कहू त राजीव जी? इलेक्ट्रिक कथी हम